नूतन कर्ण सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। आओर अखन हम अहाँ सबके बीच उपस्थित भेलहुँ हँ जितिया के व्रत के कथा, चिल्हो सियारो के कथा, जे अपना सबके सब पबनैतिन सुनै छी चिल्हो सियारो के कथा। तऽ उहे कथा लऽ कऽ अहाँ सबके बीच उपस्थित भेलहुँ हँ। सब गोटासँ आग्रह, जँ हमर कथा अहाँ सब सुनै छी, एकरा लाइक शेयर करऽ कर बिसरब नहि, कमेंटमे कहब जे अहाँ सबके कथा केहन लागल। तऽ हम शुरू करै छी आब कथा। कथा चिल्हो सियारके अछि। तऽ अहाँ सबके कहऽ साकऽ गोर लागै छी। जय जितवाहन भगवान, सबके रक्षा करब आओर सङ्गमे हमरो रक्षा करब, आओर हम सहीसँ कथा कहि सकी से शक्ति देब हमरा, हे जितवाहन भगवान। तऽ एक दिन एकटा नगर रहै, कनकावती नामक एकटा नगर रहै। कनकावती नामक एकटा नगर रहै। ओहि नगरमे अहाँके नर्मदा नदी रहै। ओहि नगरमे नर्मदा नदी बहैत रहै। तऽ ओहि नर्मदा नदीके किनारमे एकटा बहुत विशाल, बहुत विशाल पाखरिके गाछ रहै। तऽ ओ पाखरिके गाछ जे रहै ने, तऽ ओहिके से अहाँके ऊपरमे चिल्हो वास करैत रहै। गाछके ऊपरमे चिल्हो वास करैत रहै आ नीचाँमे अहाँके सियारो वास करैत रहै। नीचाँमे सियारो वास करैत रहै। तऽ ई दुनू बहुत दिन तक वास करैत रहथिन, तऽ दुनू सखी बनि गेल रहथिन। एक ठनी एक आदमी, अपना सब देखैत हेबै, गाड़ियो बसमे जाइ छी, कनि देर लए भेँट होइ छै तऽ सबसँ सबके भेँट घाँट भऽ जाइ छै। तहिना ओसब एक ठनी रहैत रहथिन, तऽ हुनका सबके बहुत मित्रता आओर दोस्ती भऽ गेलै। एक दिन अहाँके इएह आसिन महीनाके अहाँके कृष्ण पक्षके सप्तमीके तिथि अयलै, तऽ ओ की देखै छथिन, ऊपरमे चिहा सिया चिल्हो बैसल रहै छथिन। तऽ देखै छथिन जे गामके जतेक मतलब जनानी सब छथिन, ओ जनानी सब अहाँके से ओहि नदीमे आबै छथिन आओर झिमनीके पात लऽ तेल खरी लऽ कऽ चढ़बा चढ़ाबै छथिन, नहाइ छथिन माथसँ। तऽ हिनका किछु आश्चर्य लागै छनि चिल्होके। तऽ हुनका रहि बहुतके, एकटा दूटा चारिटा 10टाके देखलखिन, तऽ हुनका रहल नहि भेल। कहलखिन, पुछिए जे आखिर बात की छै। तऽ जाकऽ लगमे पूछऽ गेलखिन। ताहि समयमे एकटा समय रहै सतयुगमे जे जानवर, आदमी, पशु पक्षी जते रहै, सब अपन भाषामे बजै। तऽ ओ पूछऽ गेलखिन चिल्हो जे ये दाइ, अहाँ ईसब की कऽ रहल छी? हम बड़ी कालसँ देखै छी, आइ भोरसँ सब जतेक आबै छथिन से सब इएह करै छथिन। तऽ कहलखिन जे काल्हि जितिया छै, तऽ आइ नहा खेलहुँ हँ, तऽ तेल खरी चढ़ेलहुँ हँ कहि कऽ। तऽ कहलखिन, ई कथी होइ छै, किया करल जाइ छै? तऽ ओ तखन कहै छथिन जे जितिया व्रत जकर पुत्र, मतलब कहै छै जीवित मरल पुत्रके जियाबऽवला ई पाबनि अछि। तऽ बहुत मतलब एहि पाबनिके अथी अछि, तऽ हमसब ओही लऽ कऽ अपन पुत्रके लेल ई कऽ रहल छी। तऽ चिल्हो जे ऊपरमे रहथिन, तऽ ओ कहै छथिन कि ये, हमरो मोन करै करऽके, से हमरा लग तऽ किछो नहि, से अहाँसब जँ दी हमरा तऽ हमहूँ ई व्रत करब। चिल्हो कहलखिन। तऽ कहलखिन ओ जनानी सब जे किएक नहि देब? एहिमे कोनो बात छै जे नहि देब? से ठीक छै, अहाँ की की लेब से कहू, हम अहाँके देब कहि कऽ। भऽ गेलै। जखन कहि देलखिन देब, तऽ अहाँके सियार जे रहथिन नीचाँमे, तऽ ओ जाकऽ पुछै, ये सखी, ई की बात छै? कथी अहाँ बतियाइ छियै? तऽ की कहलखिन, देखियौ ने, सब आदमी तेल खरी चढ़बै छै आ तेल खरी चढ़ा कऽ आ कहै छै काल्हि जितियाके पाबनि छै, बेटा लए लोक करै छै, सएह बेटा लए करै छै, तऽ हमरो इच्छा अइ जे हमहूँ करी। तऽ सियारो चटसँ कहि दै छथिन कि तऽ की हेतै, हमरो मोन होइए करऽके, करू दुनू गोटा। तऽ कहलखिन, नहि, अहाँ नहि करू, कहीं अहाँके भूख नहि बर्दाश्त हैत, एहिमे पानिओ पियऽके नहि रहै छै, निर्जल भऽ कऽ रहऽके पड़ै छै। कहलखिन, अहाँके हैत तऽ हमरा किएक नहि हैत? हमहूँ करब। चिलो कहलखिन, ठीक छै, ई हम नहि नहि कहब, ओकर पापके भागी हम किया हैब? अहाँके मोन अछि तऽ करू। तऽ ओही किनारपर सभसँ तेल खरी लेलखिन। ओकरा बाद जते चढ़ै बढ़ै छै सब चीज उहे सब देलखिन आ चिल्हो आओर सियारो दुनू ओहि दिन नहा खेलथि। प्रात भिने अहाँके से व्रत बैसलथि। अष्टमीके तिथि पड़लै, दुनू गोटा व्रत बैसलथि। आब हम देखियौ, दुनू गोटा व्रतमे रहथिन, तऽ चिल्हो तऽ अपन एकदम ध्यान लगा लेलखिन भगवानपर, जितवाहन भगवानपर, व्रतपर। हुनका भूखपर कोनो ध्यान नहि रहनि। सियारो जे रहथिन, दिन तऽ कहुना काटि लेलखिन आ रातिमे, साँझमे की भेलै, तऽ ओहि गामके एकटा तेलीके बेटा मरि गेलै ओही गामके। तऽ ओकर जराबऽके लेल ओही नदीके किनारपर एलै। तेलीके बेटाके जे जरैत देखलकै, तऽ अहाँके से सियारोके नाकमे मांसके गन्ध लगलै। आब तऽ जे जरालकै आ जरबऽ कालमे एहन अन्धर तूफान एलै जे आधा खींचा जरलै, आधा खींचा छोड़ि कऽ चलि गेलै सब आदमी। आब जे चलि गेलै तऽ आब अधखिज्जू रहि गेलै। आ सियारो जे रहथिन भूखल दिन भरिके, हुनका मांसके गन्ध लगलनि तऽ बर्दाश्त नहि भेलनि। एक पहर बितलै राति, 2 पहर राति बितलै। जरिते चितामे सँ देखलथि जे चिल्हो सुतल छथि कि जागल। तऽ ओ देखै छै जे बुझाइए शब्दै नहि छथिन, एकर मतलब चिल्हो सुति गेल छथि। ओ की केलखिन, नदीमे सँ पानि लऽ कऽ मुँह लऽ कऽ ओहिके भिजा भिजा कऽ धिकले धिकले मांस आ ओ जे नीचाँमे जे धोधरिमे बैसल रहथिन ओहि धोधरिमे जाकऽ धऽ देलखिन। मांसके जमा कऽ लेलखिन आ मांस तऽ जमा कऽ लेलखिन, ओकरा बादमे जाकऽ से जब एक पहर दू पहर बितलै, मांसके गन्धसँ हुनका भूख बुझाइ जे खूब तीव्र गतिमे लागि रहल छनि। तऽ ऊपरमे रहथिन चिल्हो, तऽ कहै छथिन, ये बहिन चिल्हो, सुतल छी कि जागल? तऽ कहलखिन, नहि ये, सुतलो नहि छी, जागलो नहि छी, नगरके चरित्र लऽ रहल छी, भगवानपर ध्यान देने छी। चुप भऽ गेलखिन। फेर कनी देरके बाद फेर पूछै छथिन, ये बहिन चिल्हो, सुतल छी कि जागल? फेर उएह कहै छथिन जे नहि सुतल छी, नहि जागल छी, नगरक चरित्र लऽ रहल छी। आब कनिक देरमे बाद फेर किछु कह देरके बाद सियारो फेर कहै छथिन। ओ कहै छथिन, बाप रे बाप, ई आइ सुतलो नहि छै, एकरा नींद नहि होइ छै, बुझाइए भूखल। हमरा तऽ मांस देख कऽ तऽ हमरा नहि भूख, सुतै छी से केना करू? फेर कनी देरके बाद कहै छथिन, ये चिल्हो, ये बहिन चिल्हो, सुतल छी कि जागल? चिल्होके किछु शङ्का होइ छै आ ओ जे थुथुन लऽ कऽ जे माँस पानि जे भिजा भिजा कऽ माँस लायल तऽ ओ सभ ऊपरसँ देखै छथिन। ओ किछु नहि कहै छथिन। ओकरा बाद ओ शान्त भऽ जाइ छथिन। हुनका मोनमे होइ छै जे रहि रहि कऽ हमरा पूछै छै तऽ एकर मतलब एकरा कोनो बात छै। ओ की केलखिन, शान्त जे भऽ गेलखिन तऽ चिल्हो बुझ चिल्हो तऽ सियारो की बुझलखिन जे बुझाइए शान्त भऽ गेल। अपना सबके भाषामे सियारोके नढ़िया सेहो कहै छी। तऽ शान्त भऽ गेलखिन। ओ की केलखिन, जाकऽ ओहि मांसके अपन कुटुर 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 खाय लगलखिन। ऊपरमे जे चिल्हो रहथिन तऽ ओ की पुछलखिन, ये बहिन, कथी खटखट उठैए? तऽ की कहै छै, की कहू ये बहिन चिल्हो, भरि दिन जे सहल छलहुँ हँ से देह हाथ सब गत्तर गत्तर टूटै अछि, से जहिना कर फेरै छी तहिना कट कट उठै अछि। आ ओ तऽ माउस कट कट खाथिन, जूता माउस कट कट खाथिन। आब इहे सोचि कऽ तऽ फेर चुप भऽ जाथिन चिल्हो, लेकिन ओ तऽ बुझथिन जे माउस खा रहलै। फेर कनि दिनमे पुछथिन, ये बड्ड कट कट करै छी, कथी एना होइ छै अहाँके देह सहीमे कटकटाइए? तऽ कहै छै, हँ ये बहिन चिल्हो, की कहू, हमरा तऽ पूरा देहमे दर्द करैए, से देखियौ देह हमर केना कट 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 उठै अछि कहि कऽ, बुझलियै? से कहलखिन। मांस तऽ ई तऽ बुझि गेलै तऽ किछु नहि। ओकरा बाद फेर भरि दिन सहलथि अष्टमीके निर्जल रहि कऽ चिल्हो सियारो देखावटी सहलथि। प्रात भेने भोरे भोरे जाकऽ मांस किछु खेलथि आ किछु ओहि धोधरिमे रखने रहथि। तऽ भोरे भोरे चिल्होके कहै छथिन, ये बहिन, चलू पारन कऽ लै छी अपना सब। तऽ कहलखिन, देखियौ, भरि दिन सहलियै आ ओहिना पारन कऽ लेब? गामक अबै छथिन जनानी सब, ओ चढ़ेथिन बढ़ेथिन तऽ हुनकेसँ कनि हमहूँ लऽ कऽ चढ़ा लेब आ तखन जा कऽ ने हम पारन करब। अखने केना पारन करब? ये हमरा तऽ आब बड्ड भूख, आब हमरा नहि बर्दाश्त होइए। मने मन ओ सोचै छै ना, तू तऽ रातिएसँ खेने छह, तोरा की नहि बर्दाश्त? से हमरा नहि आब होइए, किछु खा लितहुँ। तऽ कहलखिन जे एहने बड्ड अथी अछि तऽ अहाँ कऽ लिअ पारन। तऽ दुनू गोटा गेलथि दतमनि करऽके लेल। आब दतमनि करैत रहथिन, दतमनि करैत करैत से कयलाके बादमे ओ की करै छथिन, चिल्हो अपन दतमनि ओहि घाटपर एना कऽ धऽ कऽ गाड़ि दै छथिन। घाटपर जे गाड़ै छथिन तऽ ओ की कहै छथिन, ओहि घाटपर नहि, मतलब नदीके किनारमे, कि जे हे जितवाहन भगवान, हम जो नियम निष्ठासँ जितवाहन जितियाके व्रत केलहुँ हँ तऽ अगिला जन्म जे हम अहाँके अगर कहियो साक्षी मानब तऽ अहाँ साक्ष्य जरूर देखायब। हे पाकड़िके गाछ, अहूँ अपन साक्ष्य देखायब। आ हे नर्मदा नदी, जहिया हम कहियो अहाँके लगमे आबी तऽ हमर साक्ष्य अहाँ जरूर बनब। आ अगिला जन्ममे जँ हमरा मनुष्यक कोखिमे जन्म देब, सियारो कहलखिन, जँ हमरा मनुखक कोखिमे जन्म देब तऽ हमरा ने एकटा मंत्रीके घरवाली बना कऽ जन्म देब, हमरा एकटा मंत्रीके घरवाली बना कऽ जन्म देब। एहिपर ओ जाकऽ की करै छथिन तऽ देख लै छथिन सियारो, तऽ ओहो जाकऽ अपन मुँहमे दतमन करिते करिते आ जाकऽ की करै छथिन, ओहो एना कऽ गाड़ै छथिन। गाड़ै जे छथिन तऽ अहाँके से ओ की कहै छथिन से हमहूँ जे अगर नियम निष्ठासँ ई व्रत केने छी तऽ अगिला जन्ममे हमहूँ साक्ष्य माँगै लए आयब तऽ अहाँ जरूर अपन साक्ष्य देखायब, हे पाकड़िके गाछ, हे नर्मदा नदी। से कहि कऽ ओकरा बाद ओ की करै छथिन तऽ ओहि नदीके किनारमे से अपन दतमनि गाड़ि दै छथिन। आ ओ की कहै छथिन जे जँ हमरा अगिला जन्ममे मनुखक कोखिमे अहाँ जन्म देब तऽ हमरा ने राजाके रानी बना कऽ जन्म देब। हम राजाके रानी बनी। बस भऽ गेलै। एहि तरहे दुनू गोटा अपन व्रत पारण पूरा केलथि। ओकरा बाद किछु दिन रहऽ लगलथि। किछु दिन बाद ओसभ बहुत मतलब देहसँ हीन होबऽ लगलखिन, तऽ कुम्भमे मेला लगलै, कुम्भमे गेलखिन, प्रयाग गेलखिन, ओतहि हुनकर सभके प्राण छुटि गेलनि, मरि गेलखिन। मरि गेलखिन तऽ दोसर जन्म जे हुनकर भेलै, ओ दोसर जन्म अहाँके से एकटा राजाके घरमे पैदा भेलखिन दुनू, चील्हो आओर सियारो। आब राजाके जन्म अथीमे पैदा भेलखिन तऽ राजाके घरमे जे जन्म लेने रहथिन तऽ जुड़वा बहिन भऽ कऽ पैदा लेलखिन। जुड़वा बहिन भेलखिन तऽ दुनूके जे चील्हो रहथिन हुनका नाम शीलावती रखलखिन, आ जे अहाँके सियारो रहथिन हुनका नाम कर्पूरावती रखलखिन। शीलावती कर्पूरावती सङ्गे जन्मलखिन। हुनकर लालन पालन करैत मतलब जब जवान भेलखिन, विवाहक योग्य भेलखिन शीलावती आओर कर्पूरावती, तऽ दोसर देशके राजासँ, एकटा राजासँ विवाह होइ छनि कर्पूरावतीके, आओर शीलावती जे रहै छथिन ओही राजाके जे मंत्री रहै छै हुनकासँ विवाह भऽ जाइ छनि शीलावतीके। एहि तरहे दुनू रहऽ लगै छथिन। जखन ई दुनू रहऽ लगै छथिन तऽ शीलावतीके अहाँके 7टा बेटा होइए। शीलावतीके कहब 7टा बेटा, आ कर्पूरावतीके अहाँके से एकोटा बेटा नहि। जहाँ बेटा जन्मै छनि मरि जाइ छै, जहाँ बेटा जन्मै छै मरि जाइ छै। तऽ कर्पूरावती की कहै छथिन, हो ने हो हमर ई बहिन डाइन अछि, ई हमर बेटा सबके खा जाइ अछि, आ सब दिन अपना बहिनसँ मतलब जरिते रहि गेलखिन। आ शीलावती कहियो नहि अपना बहिनसँ जनलखिन। राजाके रानी बनि कऽ ओ गेलखिन, ई एकटा मंत्रीके घरवाली दासी बनि कऽ रहलखिन, लेकिन बहुत खुशीसँ भगवानके भजन कीर्तनमे अपन पूजा पाठमे रहै। 7टा बेटा पाण्डव सन सन हुनका जन्म लेलखिन। सातो बेटाके ओ बियाह दान सब चीज अपन करेलखिन। सातो बेटा जखन हुनकर विवाह दानके योग्य भेलखिन तऽ विवाह सातो बेटाके केलखिन खूब सुन्दर। एहि सातो बेटा ने की करथिन तऽ बाप हुनकर जे मंत्री रहथिन तऽ राजाके महलमे तऽ डेली अबथिन। आब डेली जे अबथिन राजाके महलमे अहाँके, तऽ अहाँ की देखथिन ओ जे बेटाके सातोके कर्पूरावती जड़ि भुजि जाइ छनि। बाप रे बाप, एकर सातो बेटा दनदनाइत हमरा महलमे अबै अछि आ हमर बेटा एकोटा नहि जिन्दा रहै अछि। तऽ एक दिन ने हुनका बड्ड डाह होइ छनि। ओ की करै छथिन तऽ एकटा घरमे जाकऽ अपन सब जतेक ई गहना गुड़िया कपड़ा लत्ता सब चीज अहाँके खोलि दै छथिन, बुझलहुँ? आ खोललाके बादमे से ओ एकटा रूममे पैक भऽ जाइ छथिन, कूप भवनमे, जेना अहाँके केकइ पैक भऽ गेलखिन तहिना भऽ गेलखिन। आओर दासीके गेटपर ठाढ़ कऽ देलखिन आ कहलखिन, गे दासी, जखन राजा साहेब एथुन तऽ कहि दियही जे घरमे भीतर घरमे महारानी बजेलखिन। कहलखिन ठीक छै। ओकरा बाद ईसभ अपन घरमे चलि जाइ अथी रानी अपन खोलि कऽ अपन घरमे एकदम बेसुध देह हाथके सभटा नोचि नाचि कऽ पड़ल। राजा साँझमे अबै छथिन, ये रानी कतऽ गेलहुँ, ये रानी कतऽ गेलहुँ? तऽ देखै छथिन दासी ठाढ़ भऽ कऽ गोर लागि कऽ हाथ जोड़ने कि राजा साहेब, रानी तऽ घरमे छथिन, अहाँके ओतहि बजेलथि। कहलखिन ठीक छै। राजा ओतऽ गेलथि। राजा जे ओतऽ गेलथि जखन तऽ की देखै छथिन, रानी तऽ पूरा देह हाथके सब गहना गुड़िया सब नोचि लेने छथि आ एकदम कुरूप भेष बना कऽ ओतऽ बैसल छथिन। आ से देख कऽ जे राजाके बहुत दुखी होइ छनि, टेंशन होइ छनि, ये की भऽ गेल अहाँके, ये रानी, ये रानी, अहाँ एना किया बैसल छी, अहाँके की होइए कहू ये। तऽ कहै छथिन हमरा की भेल से हम अहाँके जरूर बतायब, अहाँ हमरासँ सत करू पहिले। तऽ कहलखिन जा, हमरा अहाँमे कथीके सत, अहाँ हमर रानी, हम अहाँके राजा, हमरा हम पति पत्नी, हमरा दुनूमे की के सत्यता हेतै, जे हमर से अहाँके, जे अहाँके से हमर। कहलखिन ओसभ हम नहि जनै छी, अहाँ हमरासँ सत्य करू तखन हम अहाँके बतायब। तब सत्य केलखिन। कहलखिन जे ठीक छै, जब अहाँ नहि मानब तऽ कहै छी एकसँ दोसरसँ जे नहि अहाँके सत्य माने 80 कुंड नर्कमे जाकऽ जाय वास हुए। से कहि कऽ तऽ राजाके की कहै छथिन रानी जे हमर जे बहिनके सातो बेटा जे अबै छथिन महलमे, ओहि सातो बेटाके मारि कऽ, ओहि सातो बेटाके मारि कऽ ओकर करेजी आनि कऽ दिअ, उहे मांस हम आब खायब तऽ हमर देहके दुःख छूटत। राजा क्षुब्ध। राजा कहलखिन बाप रे बाप, कोन एहन कोन जन्मके अहाँ एहन पापिनी छियै, एकटा मतलब बहिन दोसर बहिनके एतेक बड़का दुश्मन। एक तऽ अपना सब कोन एहन मतलब पाप केने छी कोनो जन्ममे जे एतेक टाके राज पेने छी, आ एकटा सन्तान नहि यऽ भोगनाहार, आ अगर दोसरके सन्तानके जे हम एहि जन्ममे मारि देबै तऽ हमरा तऽ अगिलो जन्म एहने बीतत। रानी कहलखिन हम ओ सब किछु नहि जनै छी, अहाँ हमरासँ सत्य केने छी तऽ अहाँके कहऽ पड़त, अहाँके करऽ पड़त। आब राजा क्षुब्ध, आब की करत राजा। कनि देरके लेल तऽ राजा क्षुब्ध, फेर नहि मानने रहथिन, सत केने रहथिन। पहरेदार सबके बजेलखिन आ कहलखिन रे जो, एना एना मंत्री जे छै अपन सबके, ओहि मंत्रीके जे बेटा अबै छथिन सातो, आ ओ सातो बेटा मौसीके घरमे जाइ छी कहि कऽ सब दिन जाथिन, ओहि सातो बेटाके तू की करिहे तऽ मारि कऽ आ करेजीके, हुनकर करेजीके मांस आनि कऽ दहन, ई रानी इएह खेथिन। पहरेदार सब जाइ छथिन, द्वारपाल सब अहाँके ओहिठनी। जखन ओ जाइ छथिन तऽ ओ की करै छथिन अहाँके, जङ्गल बीच जङ्गलमे जाइ छथिन। आब ओ पाण्डव सन सन सुन्दर बेटाके देख कऽ पहरेदार सब की कहै छै, बाप रे बाप, केना एकरा सबके हम मारियै रे, एतेक बड़का पापके भागी हमसब केना हुए, ई राजा साहेब की हमरा सबसँ कहबा देलथि हँ। तऽ दोसर की कहै छै रे, एकटा कोनो काम करै छै, एकरा कोनो नहि कर, जङ्गलमे छोड़ि दे, जङ्गलमे छोड़ि देबै अपने कतहु भटकि जेतै या बाघ सिंह खा लेतै या जे हेतै, राजा थोड़े देखऽ लए अयथिन, पापके भागी तऽ अपना सब नहि बनब, से सोचि लै छथिन। कहै छथिन हँ बड़ उहे ठीक छै। बस की करै छथिन ओ तऽ जाकऽ से बीच जङ्गलमे छोड़ि दै छथिन। आ की करै छथिन, नगरमे कुत्ता सब भागैत रहै छै, ओहि कुत्ताके पकड़ि कऽ मारि कऽ ओकर मांस आनि कऽ दै छथिन कर्पूरावतीके, जे लिअ इहे अछि मांस अहाँके बहिनके बेटाके। ओ ओकरा खूब नीकसँ बना कऽ खा लै छथि कुत्ताके मांस। ओकरा बाद भऽ जाइ छै, आब जे जङ्गलमे भटकैत जे रहै छथिन तऽ ऊपरसँ विध विधाता जाइत रहै छथिन। जखन बीच जङ्गलमे भटकै छथिन तऽ ओ कहै छथिन विध, ये विधाता, ये विध, तऽ की तऽ कहू ने तऽ देखियौ तऽ ई कर्पूरावती अथी कर्पूरावती केहन काज केलक, अपन बहिनके शीलावती एतेक धर्मात्मा, एतेक बड़का अथी, ओकर बेटाके ई की केलकै तऽ जङ्गलमे छोड़ि देलकै, बाप रे की हेतै ये। तऽ कहै छथिन की हेतै, आब जे लिखल हेतै सेहे ने हेतै, चलू ने अपना सब, अहाँ किया रुकि गेलहुँ। कहलखिन नहि हम नहि रुकब, हम नहि चलब, अहाँ पहिने हिनका सबके कोनो किनारा लगबियौ तखने तऽ हम जायब, नहि तऽ हम नहि जायब हिनका छोड़ि कऽ। तऽ कहलखिन भेलै, हिनका हम की किनारा लगबियै, अभी तऽ छोड़ि देलखिन जङ्गलमे, आब हिनका सबके साथमे जे लिखल हेतनि सएह हेतै। कहलखिन जे लिखल हेतै नहि, जखन एतेक बड़का धर्मात्मा शीलावतीके बेटाके साथ कोनो अनहित हेतै तखन तऽ सत्य धर्म रहिए नहि जायत एहि धरतीपर, हिनका साथ किछु करियौ। ओकरा बाद आब ओ की करथिन तऽ जाकऽ की करै छथिन तऽ एहन चक्र विधाता चलबै छथिन, हुनकर अपन घरके रास्ता भेट जाइ छनि। सातो बेटा साँझमे घरमे अपन घुरि कऽ चलि अबै छथिन, चलि जाइ छथिन। ओकरा बाद फेर दोसर दिन कि तेसर दिन भने फेर महलमे जाइ छथिन, बाप ओतऽ काम करैत रहै छथिन आ मौसा मौसी सेहो रहै छथिन। सातो बेटा देखै छथिन, कर्पूरावतीके नजर पड़ै छै, ओ तऽ जरि कऽ एकदम भुजा जाइ छै, बाप रे बाप राजा हमरा साथ कते बड़का छल केलथि हँ जे ई जिन्दा छै आ हमरा कहलथि जे हम मारि देलहुँ हँ। बस तखने आब किया नहि कर्पूरावती की केलक, कुम्हारके आङ्गन पठबै छथिन दासीके, जे गे दासी जो कुम्हार अङ्गनासँ माटिके बासन नेने आ गऽ। जाइ छथिन दासी, माटिके बासन आनि दै छथिन, बिछान बिछबै छथिन, ओहि बिछानके ऊपरसँ ओ की करै छथिन तऽ खूब नीकसँ से माटिके बर्तन एक लाइनसँ बिछा दै छथिन आ ओहिपर की करै छथिन अहाँके तऽ जाकऽ सुति जाइ छथिन आ कहै छथिन तू ठाढ़ रह गेटपर, तऽ राजा अयथिन तऽ हमरा महलमे हमरा रूममे पठाबिहे। कहलखिन ठीक छै। ओ ठाढ़ भए जाइ छथिन। हुनका जखन साँझमे फेर राजा अबै छथिन तऽ कहै छथिन ये रानी कतऽ छी, रानी कतऽ छी। तकरा बाद फेर देखै छथिन तऽ कहै छथिन जे दासी जे राजा साहेब रानी ओहि घरमे छथिन, अहाँके बजबै छथिन। राजाके शंका लगै छनि आब की भेलनि रानीके। ओ जे जाइ छथिन राजा तऽ देखै छथिन फेर वएह क्रूप रूप धेने, कपड़ा लत्ता सब गहना गुड़िया खोलने, चूड़ी सिन्दूर सब हटेने। कहै छथिन ये रानी आब की भेल अहाँके, ये किए भेल, एना किया पड़ल छी। तऽ ओ कि नहि एना कऽ करोट फेरै छथिन, एना कऽ करोट फेरै छथिन, तऽ करोट जे फेरै छथिन कट कट उठै छै। राजाके शंका होइ छै बाप रे कोन एहन बीमारी भऽ गेलनि हिनका, देह पूरा कट कट उठै छै। ये रानी की होइए ये, किया एना देह आवाज करैए ये। तऽ कहलखिन जे कोन हमरा बहुत भारी बीमारी भऽ गेल अछि। तऽ कहलखिन रुकू हम वैद्यके बजबै छी। तऽ कहलखिन नहि नहि वैद्यके नहि बजाउ, अहाँ ने हमरा साथ सत करू। कहलखिन देखियौ अहाँके बीमारी भऽ गेल, हम अहाँ साथ सत करऽ लए बैसू एतऽ कि पहिने हम अहाँके इलाज कराउ। तऽ कहै छथिन इलाज तऽ हमर कराउ, लेकिन अहाँ हमरासँ सत कराउ पहिले, हमरा कोन बीमारी भेल से हम अहाँके बतायब। तऽ कहू ने कोन बीमारी भेल हँ। तऽ कहै छथिन पहिले सत तऽ करू। कहै छथिन भेलै हमरा अहाँमे की के सत्यता, अहाँ हमर रानी, हम दुनू प्राणी घरवला घरवालीमे कोनो सत्य भेलैए। तऽ नहि नहि हम से नहि जनै छी, अहाँ सत्य करू। फेर बहुत विवश आ कर पर कर फेरैत रहै छथिन कर्पूरावती, आब कट कट उठैत रहै छनि। राजा फेर की करै छथिन, सत्य करै छथिन जे एक सत दू सत जे तोहर कहल नहि माने शशि कुनर्कमे जाय। तब जाकऽ कहै छथिन जे अहाँ हमरा साथ कते धोखा केलहुँ। हम कहने रही जे हमर बहिनके बेटाके मारि कऽ दिअ, हम तऽ काल्हिए देखलहुँ बहिनके बेटा राजमहलमे आयल। तऽ कहलखिन मारि तऽ देने रहै पहरेदार सब, अभी तऽ केना भेल हमहूँ नहि जनै छी। हँ तऽ नहि, अहाँ साथ हमरा साथ अहाँ छल केलहुँ। कहलखिन नहि, हम छल नहि केने छी। कहलखिन आब अहाँ एना करू, गेट जे पहरेदार जे मेन गेट छै ओतहि एकटा एहन एना कऽ तलवार टाँगि दियौ, आ ओ तलवार जे टाँगल रहतै ओहिके बीचमे जखने हुनकर बेटा प्रवेश करथिन कि हुनकर बेटाके गर्दन कटा जेतै, हम अपना आँखिसँ देखबै। ओ कहै छथिन जे हम अपना आँखिसँ देखबै। आब सोचि लियौ जे राजा कतेक विवश भऽ जाइ छथिन। फेर जाकऽ आब की करथिन, जाकऽ कऽ दै छथिन, तलवार टाँगि दै छथिन। हुनकर बेटा अबै छनि, गर्दन कटा जाइ छै। फेर बेटा अबै छै, फेर गर्दन कटा जाइ छै। एहिके रूपमे हुनकर बेटाके सातोके गर्दन कटा जाइ छै। आब ओकरा बाद ओ की करै छथिन, सातो मूड़ीके एकटा थारीमे खूब नीकसँ सजा लै छथिन, आ सजेलाके बादमे ओ थारीके लाल कपड़ासँ झाँपिकऽ आ दासीके दै छथिन कि जे जो हमर बहिनके घरमे दऽ अबियै, कहियै कि अहाँके बहिन सनेस भेजलक हँ, अहाँके बहिन सनेस भेजलक जे काल्हि जितिया पाबनि छै ताहिके लऽ कऽ जाइ छथिन। जखन लऽ कऽ जाइ छथिन सनेस कहि कऽ, तऽ आ एम्हर हिनकर बेटाके जे सातो मूड़ी कटल रहै छै तऽ की करै छथिन, जङ्गलमे फेक दै छथिन। ओहि जङ्गलमे धड़ आ मूड़ी दुनू अलग अलग कऽ कऽ फेक दै छथिन। आ कर्पूरा शीलावतीके कोनो चिन्ता नहि रहै छनि, ओ तऽ एतेक भगवानमे लीन रहै छथिन जे हुनका नहि होइ छनि जे हमर बाल बच्चाके साथ किछु हैत, आ होइतो छनि तऽ सङ्कट दूर भऽ जाइ छै। ओहिके बाद ओ की करै छथिन तऽ अहाँके जाकऽ जे दऽ अबै छथिन। एम्हर जे विध विधाता फेर जाइत रहै छथिन, देखै छथिन शीलावतीके बेटाके धड़ कतहु मूड़ी कतहु। हे विध, तऽ हँ कहू तऽ, देखियौ ये ई की भऽ रहल छै, ये शीलावतीके बेटाके देखियौ फेर काटि देलकैए। आब ई देखै छथिन तऽ कहै छथिन चलू ने, की अहाँ एहि झंझटमे फँसल रहै छी, हिनका साथ इएह लिखल छै, आब तऽ मरि गेलखिन, आब हम अहाँ की कऽ सकै छी। कहलखिन नहि नहि, आइ ओ जितियाके व्रत केने छथिन शीलावती अपन पुत्रके लेल, हुनकर पुत्र आइके दिन केना मरि जेतै, तखन तऽ लोक भगवानके पूजे नहि करतै। आइ जँ हुनका बेटाके साथ किछु हेतै तऽ भगवानके पूजा लोक किया करत। अहाँ हिनका साथ किछु करियौ। हम की करी, अहीँ बताउ। कहलखिन से तऽ हम नहि जनै छी, अहाँ किछु करियौ, लेकिन किछु तऽ करियौ। बहुत जिद करै छथिन, बहुत जिद। की करै छथिन विधाता, ई कंगुरिया आङ्गुरके चीर कऽ आ ओहिपर सँ अपन रक्त जे रहै छथिन एना कऽ हुनका सबके गर्दनपर देहपर छीट दै छथिन। छिटलाके बादमे जाकऽ गर्दन मूड़ी जरा जाइ छै, सब बेटा दनदना कऽ ठाढ़ भऽ जाइ छै। आ एम्हर शीलावती आब की करै छथिन से देखियौ। शीलावती ओतऽ जे गर्दन आबै छनि काटि कऽ लाल रङ्गके कपड़ामे झाँपि कऽ अबै छनि, तऽ ओकरा शीलावती की कहै छथिन पुतहु सबके, सातो पुतहुके, जे ई हमर बहिनके ओतऽसँ जे आयल छै तऽ एकरा ने अहाँ की करू, सिरागोके आगूमे जाकऽ धऽ आउ गऽ। सिरागू आगूमे धऽ कऽ आ आइ ने अहाँ सब सोलहो श्रृंगार करू, सोलहो श्रृंगार, लाल साड़ी पहिरू, चुनरी ओढ़ू, केश माथ काजर सिन्दूर टिकली सब चीज करू, आ आइ हम जितियाके कथा कहब। शीलावतीके पुतहु सब तैयारी भऽ जाइ छथिन। आब एम्हर तैयारी भऽ कऽ आइ पूजाके ओरियान करै छथिन, डाली भरै छथिन, डालीमे अपन फल बेटाके नामसँ डराडोरि धरै छथिन, सातो बेटाके नामसँ डराडोरि ओहि डालीमे धरै छथिन। एम्हर कर्पूरावतीके आब होइ छनि जे बेटा तऽ मरि गेल तऽ हमर बहिन खूब कनैत हैत। गेदासी एकटा काम कर जो तऽ हमर बहिन ओतऽ देखने आयत, हमर बहिन कनै छै। ओ जाइ छथिन बहिनके ओतऽ। दासी जे जाइ छथिन हुनका बहिनके ओतऽ तऽ की देखै छथिन, सब सोलहो श्रृंगार केने खूब भरल पुरल देह हाथ छनि। ओ दौड़ल अबै छथिन, हे रानी अहाँके बहिन नहि कनै छै, आ पुतहु साउस सब छै लाले लाले साड़ी पहिरने आ तैयारी भेल छै, बुझाइ छै सोलहो श्रृंगारमे तैयारी भेल छै। ओकरा तऽ बुझाइते नहि छै हुनका बेटाके साथ किछु भेलैए। भाग, तू झूठ बजै छै, जकर बेटा मरि जेतै से सोलहो श्रृंगार करतै। तऽ कहै छै नहि ये रानी नहि झूठ, जो फेरसँ देखने आगे। फेर देखऽ जाइ छै तऽ ओहिना देखै छै, नहि ये रानी ओहिना छै, ओहिना छै। ओकरा बाद जाकऽ आब फेर कनी देरके बाद ई पूजा करै छथिन शीलावती। पूजा जे करै छथिन तऽ डराडोरि धेने रहै छथिन बेटाके नाम, तैँ कहै छै डाली भरै छै। आ जे डाली नहि भरै छी, हम इहो बात एहिमे कहब, हम करै नहि छी, हम जितिया नहि करै छी, किएक तऽ हमरा नैहरा ससुरा कतहु जितिया नहि होइ, लेकिन हम सुनने छी सेहे कहि रहल छी जे जे गोटाके डाली नहि होइ छनि तऽ ओ बेटा नामसँ जे डराडोरि आ फल जे रहै छै से हाथमे एना कऽ लऽ कऽ आ तब कथा सुनै छै, आ तब कथा सुनलाके बाद साँझमे डराडोरि पहिरऽ ला दै छै। हमसभ तऽ नहि करै छी, हमरा नैहरा ससुरा नहि होइए जितिया। अहाँसभ जरूर हमर बाल बच्चा घरवला लए आशीर्वाद देब, से कहै छी। तब जाकऽ शीलावती अपन पूजा पाठ आ ओ थारीमे जे 7टा मूड़ी देने रहै छथिन ओकरा धऽ दै छथिन। एम्हर कथा करै छथिन, पूजा करै छथिन। जहाँ पूजा खतम होइ छनि, सातो बेटा दनदनाइत अङ्गनामे चलि अबै छथिन। सातो बेटाके कहै छथिन, बौआ लिअ ई डरा डोरि अहाँ पहिरू। सातो बेटाके माय अपना हाथसँ डरा डोरि पहिरा दै छथिन। पहिरेलाके बादमे तकरा बाद कहै छथिन जे जाउ 7टा जे ओ थारी छै हमर बहिन ओतऽसँ आयल से नेने आउ। सातो पुतोहु जाइ छथिन, लऽ कऽ आबै छथिन सातो पुतोहु। तऽ आब एहिमे हम 2 रङ्गके कथा, एक कहै की कहै छथिन जे तार जे होइए तारकुन, अपना सब जनैत हैब गाम घरमे तारकुन होइए, से तारकुन भऽ जाइ छै। ओहि तारकुनके एना एना कऽ पेरैत रहै छै, ओना एना पेरै छै तऽ ओतऽ सातो बेटा जे हुनकर मरल रहै छै हुनकर जिया दै छथिन। लेकिन हमसभ जतऽ सुनने छी कथा ताहिमे की कहने छथिन जे ओ सातो नारियलके फल भऽ जाइ छै, नारियलके फल भऽ जाइ छै। तऽ ओ थारी जे उघारै छथिन तऽ 7टा नारियल धयल रहै छै। सातो पुतोहु एना कऽ आँचर करै छथिन आ एहि आँचरमे से शीलावती अपना पुतोहुके वएह फल दै छथिन आओर बेटाके अहाँके अथी दै छथिन, डरा डोरि दै छथिन। एतऽ कहऽके मतलब ई भेलै जे फल जे छै से अगर बेटी पुतोहु अछि तिनका खोँइछमे दियौ आओर डराडोरि जे छै से डाँरमे दियौ। हम सुनने छी सेहे कहै छी, हम करै नहि छी। अहाँसभ करैत हैब तऽ हमरासँ बेसी बुझैत हैब। हम जे कथामे सुनने छी से अहाँसभ तऽ से तऽ सातो पुतोहुके ओ फल खोँइछमे देने छथिन शीलावती आ डराडोरि बेटाके डाँरमे पहिरा देलखिन। साँझमे से कहलखिन, आब तऽ दासी कहलखिन जे नहि कनै छै, तकरा बाद हिनका टेंशन होइ छनि। तब कहै छथिन, साँझमे अबै छथिन, ये हुनकर तऽ सातो बेटा घरमे छनि, सातो बेटा पुतोहुके देखै छियै। कहै छै तू झूठ बजै छै। कहलकै नहि ये रानी, नहि झूठ बजै छी, आब तऽ ई आगि बबूला भऽ गेलखिन। ओकरा बाद जाकऽ कहै छथिन रानीके, जे रानी कहै छथिन कर्पूरावती जे जो हमर बहिनके कहियही जे आइ जितिया तऽ केली, काल्हि पारन हमरा ओतऽ महलमे आबिकऽ करऽके लेल, हमरा महलमे आबिकऽ करऽके लेल। ई जाइ छथिन कहऽके लेल दासी जे ये शीलावतीके सेना अहाँके रानी कहलथि हँ जे जितियाके पारन करै लए हुनका महलमे जइयौ। शीलावती कहै छथिन नहि हम केना जायब, ओ रानी आ हम एकटा दासी मंत्रीके घरवाली, तऽ हम हमर हुनकर कोनो तुलना नहि छै, हम हुनका साथ बैस कऽ हम तऽ नहि कऽ सकै छी पारन, जाउ अहाँ कहि देबनि, क्षमा माँगै छियै। ओ जाकऽ कहऽ जाइ छथिन जे एना एना कहैए हम नहि आयब। हुनका बड्ड तामस उठै छै। बस साँझमे खरखरिया मङ्गबै छथिन आ ओहिमे विदा भऽ कऽ बहिनके ओतऽ आबै छथिन। बहिनके ओतऽ आबै छथिन, जखने रानीके देखै छथिन शीलावती सातो पुतोहुके कहै छथिन जाउ मौसी एलखिन हँ, रानी एलखिन हँ, हुनकर हाथ पैर धो कऽ हुनकर आदर सत्कार पीढ़ी पानि दियौन गऽ। सातो पुतोहु जाइ छथिन, पीढ़ी पानि दै छथिन, पैर धो दै छथिन, आसन दै छथिन बैसऽ लए रानीके जकाँ। तखन जाकऽ से कहै छथिन कनी देरके बादमे जाकऽ से अहाँके हम बजेलहुँ पारन करऽ लए तऽ अहाँ किएक नहि एलहुँ, अहाँ नहि एलहुँ तऽ हम एलहुँ। कहलखिन हम केना आउ, अहाँ एकटा रानी हम एकटा दासी, तऽ रानी आ दासी साथमे बैस कऽ भोजन करती तऽ ककरो नहि नीक लगतै, तऽ हम अहाँ लग एलहुँ हँ पारन करऽके लेल। कहलखिन बहुत नीक, हमरा लग अहाँ पारन करू, हमरा जे जरूरत अछि हम जरूर अहाँके सत्कार करब। तब शीलावती कहै छथिन जे हमर एकटा शर्त अछि, मानि लेब तऽ नीक रहत। तऽ कहलखिन कहू की शर्त अछि। आ काल्हि हम पारन करऽसँ पहिले से अपना सब नर्मदा नदी चलू नहायके लेल, दुनू बहिन नहा कऽ आयब तब पारन करब। कहलखिन ठीक छै कोनो बात नहि, अहाँके इएह इच्छा अछि तऽ हम चलब नहायके लेल। कहलखिन दासीके जे रे एकटा गे खरखरिया एकटा मङ्गाबही से हमर बहिनो जेतै। नहि नहि नहि, खरखरियामे अहाँ चलू, अहाँ रानी छी आ हम दासी छी, तऽ हम पैदले चलब। कहलखिन ई कोन बात भेलै, चलू साथे। तऽ कहलखिन नहि, हमर अहाँ तू हम अहाँके तुलना करबी तऽ नहि नीक बात हेतै। बस दुनू बहिनी जाइ छथिन अपन अहाँके नदीमे से ओतऽ कथी कहै छै नर्मदा नदी, नर्मदा नदीमे जाइ छथिन। पाखरि गाछ सूखि गेल, दोसर जन्मके बात छै, नदीमे पानि नहि, बालूके रेत। तब जाकऽ शीलावती अपन हाथ जोड़िकऽ आ कहै छथिन कि हे नर्मदा नदी, हम कहने रही अगला जन्ममे जे अहाँ जँ हमरा जहिया हम अहाँके साक्षी मानब तऽ अहाँ आयब, तऽ आइ हम अहाँके लग एलहुँ, अहाँ अपन साक्ष्य जरूर देखाउ। नदीमे पानि भरि जाइ छै, रेत लग चलऽ लगै छै। ओकरा बाद पाकरि गाछके देखै छथिन तऽ कहै छथिन हे पाकरिके गाछ, हम अहूँके कहने रही अहाँ साक्ष्य जरूर रहब हमर। ओहिमे पूरा हरियर पात सात भऽ कऽ खिल जाइ छै गाछ। तब कहै छथिन शीलावतीके देखै छथिन तऽ कहै छै ई केना चमत्कार भेलै। तऽ कहलखिन अहाँके बहिन एहि नदीपर अयलापर किछु याद भेल? तऽ कहलखिन नहि। तऽ अगिला जन्मके बात याद करू ने कनि। तऽ कहलखिन नहि, कोनो बात हमरा नहि याद अछि। तऽ कहलखिन हमरा तऽ सब याद पड़ि गेल। तऽ कहलखिन की याद तोरा पड़लौ हँ? तऽ अगिला जन्ममे हम चिल्हो रही, अहाँ सियारो रही, एही पाकड़िके गाछके ऊपरमे हम रहैत रही, एहि धोधरिमे अहाँ बास करैत रही। तब कहलखिन जे गामके नाना सब आदमी इएह आश्विन महीनाके कृष्ण पक्षके सप्तमीके तिथिके नहा खाय लए नदी पर एलै। नदी पर एलै तऽ अहाँ हम देखलियै, हम कहली पुछलहुँ तऽ कहलखिन जे एना एना व्रत करै छी। तऽ हम कहलियै हमहूँ करब, अहाँ कहलहुँ हमहूँ करब। हम कहलहुँ अहाँके अहाँ नहि करू, लेकिन अहाँ कहलियै नहि हम करब, तऽ अहाँ केना नहि करब? केलियै दुनू गोटा। लेकिन अहाँ की केलहुँ? ओही रातिमे अहाँ एकटा तेलीके बेटा मरि गेल रहै, ओकर अन्धर तूफान एलै, आधा छिदा जरलै। ओ मांस जे रहि गेलै से अहाँ पानिमे सँ लोलमे पानि भरि भरिकऽ मांसके भिजा कऽ आ धिकले धिकले माछ एहि धोधरिमे धेलहुँ। अहाँ राति भरि खेलहुँ। हमरासँ अहाँ पुछबो केलहुँ सुतल छी कि जागल, हम अहाँके कहलहुँ। ओकरा बाद अहाँसँ हम पुछलहुँ जे की खा खटखट उठै छै? तऽ अहाँ कहलहुँ हमर देह खटखट उठै छै, अहाँ मांस खाइत रही। तऽ कहलखिन तू सर बात सब बात झूठ बजै छै। तखन कहै छथिन जे देखियौ, एतऽ हम अपन दतमनि गाड़ने रहियै, हम अपन दतमनि गाड़ल उखाड़ै छी, अहाँ एतऽ एहि जगहपर हमर एहि जगहपर अहाँके, अहाँ अपन दतमनि उखाड़ू अपना हाथसँ, हम अपन दतमनि उखाड़ै छी। दुनू गोटा उखाड़लखिन। उखाड़लखिन तऽ शिलावतीके दतमनिमे अहाँके से खीरा औकरी भेट गेलै, आओर ई जे रहथिन कर्पूरावती, हुनकामे मांसके टुकड़ा भेटलै। कहलखिन हौआ देखू दतमनिमे की अछि, आ धोधरिमे अहाँ जाकऽ देखू, धोधरिमे जरूर हड्डी हेबे करतै। देखै छथिन सहीमे हड्डी, तैयो हुनका नहि याद अबै छै। तब गोर लागि कऽ कहै छथिन कि जे हे जितवाहन भगवान, हे पाखरिके गाछ, हे नर्मदा नदी, हमरा बहिनके अहाँ जरूर साक्ष्य देखबियौ, हमरा बहिनके अहाँ जरूर साक्ष्य देखबियौ जे अगला जन्मके बात याद पड़ि जेतै। एतबे कहैत मातर कर्पूरावतीके सभटा बात याद पड़ि गेलनि, एक एक बात याद पड़ि गेलनि। पहिलका एहि जन्ममे जे हुनका बेटाके साथ केने छथिन से याद पड़ि गेलनि। आब ई सब याद पड़ि कऽ तऽ बुझू एकदम ई अथी भऽ जाइ छथिन कि बाप रे, हम एतेक पापिनी छी, एतेक पाप केने छी। आँखिसँ सिसहनि लोर झरऽ लगै छनि, बहिनके पैरमे खसि जाइ छथिन, बहिन तोरा बेटाके साथ हम बहुत कहलकै तू जहिया जे हमरा बेटाके साथ केले हम सब जनैत रही जे हमरा बेटाके साथ आइ ई घटना भेल हमरा बेटा, लेकिन हम तऽ भगवानपर छोड़ि देने रहियै, हम सत्य पर रहियै, तऽ हमर बेटाके तू कतबो किछु केले हमर बेटा साँझमे घर लौट कऽ अयबे केलै। ओही नर्मदा नदीमे ओही ठनी मरि जाइ छथिन अहाँके शिलावतीके असगर, कर्पूरावती मरि जाइ छथिन। शिलावती कहै, कर्पूरावती कहै छथिन एतेक दुःख अथी सहि कऽ तऽ हम आब अधर्मी रहि कऽ जिन्दा नहि रहब। ओतहि प्राण छोड़ि त्याग दै छथिन बहिनसँ माफी माँगि कऽ। ओकरा बाद शिलावती असगरे घर अबै छथिन। घर अबै छथिन, राजा पूछै छथिन कतऽ गेलखिन रानी? रानीके सारा बात जे रहै छै से राजाके कहि दै छथिन। राजा विश्वास कऽ लै छथिन, किया तऽ हिनकर लक्षण कर्म देखने रहै छथिन जे अपन बहिनके बेटाके मरबा देत ओ केकरा नहि मरबायत। बस ओकरा बाद जाकऽ राजा की करै छथिन, जतेक राजपाट रहै छै सभटा शिलावती बेटाके दऽ दै छथिन। आ राजपाट देलाके बादमे अपने जङ्गलमे जाकऽ अहाँके तपस्या करऽ लगै छथिन। तब इएह छलए शिलावती आओर कर्पूरावतीके कथा, चिल्हो सियारोके कथा। अहाँ सब कहू केहन लागल अहाँ सबके? हमरा जे अबै छलै से अहाँ सबके कहलहुँ। जँ अहाँ सबके नीक लागल हुए तऽ अपन आशीर्वादके रूपमे लाइक शेयर कमेंट करऽ नहि बिसरब। आओर हमरो बाल बच्चा अछि, हमरा जितिया नहि होइए, हम सब गोटाके कहऽ चाहब अहाँ सब जरूर अपन आशीर्वाद हमरो बाल बच्चाके देब कहि कऽ। आओर अगला कथा हम एकटा पारनके सेहो अहाँ सबके जरूर सुनायब। तऽ फेरसँ सब आदमीसँ विदा लै छी, गोर लागै छी सब गोटाके।